बस जे छूट जाए तब फेर आइ के काम नहीं होत। आई कई दिन से वही काम के लागी भागी फिर यहाँ तो ये नहीं छूट भगवान जय भगवान श्री गुरु चरण सरोज पहले सुनो ना। हाँ। अभी पूजा कर लो। हाँ। आ गोसाई बाबा के आई बरागन निपल लो। ए रुकू ना तो हम तो गोसाई के पहले निपले छी। हाँ निप लो ना पूजा आ पाठ। कथी कहै छी ओ बैग में कागज पत्र सब धऽ देने छियै। सब धऽ देने छी। हाँ। जाओ ना शुभ शुभ यात्रा बनते। आइये देखै छी दुश्मन के ना कतौ गेल है की। अब शुभ शुभ में फिर ओकर हाँ ओकर नाम चर्चा कैला लेब हम। ठीक चलो है ना बढ़िया से पूजा पाठ करो। सुनो हम पूजा पाठ करै छी अहाँ तऽ खानो के अथी करू। हम कर दै छियै। जय भगवान जय भगवान श्री गुरु चरण सरोज रज जय राम जय भगवान जय भगवान जय हो जय हो देवता। सब काम तो है से निके निके खादी है। जय भगवान जय भगवान जय हो घर के देवता। सब काम हमार निक कर दी है। कथी तोहर काम के निकल देवता? ए कथी करै छियै? कथी करै छियै? गोसाई के निपी छियै। तऽ तू ही निपी के हमहूँ निपबै। आइ तऽ तोरा निपे लागी छोड़ि देले हँ न निपी जो। आइ बैरागन जरी तऽ निपला गेले ना। बैरागन तोरे लागी हमरो रहे। तो तोरो लागी है सब कोई लागी बैरागन है की। आइ हमर फाँट छलै हमरा गोसाई निपे के तू किया निपऽ लगलियै? हो भैया तू कैला है जे ई फाँट गोसाई में फाँट कथी के है? आइ हमरा जतरा छलै कोनो हम काम में जाइ छी हम निप देलियै। तऽ तोरा से बड़का जतरा हमरा अपने छल हम अपने निपती तू किया तू निपा। एना कहै किच किच करै छियै? ए देखियौ ने किच किच हम नहि करै छियै। एलियै गोसाई निपे लागी जतरा है आइयो के दिन में किच किच करै छै। कथी रही हिन जतरा पर ई टोक दै छै। से ना हल्ला करै। कथी भेलै से हमर पार गोसाई निपे के उ निप लेलकै। हो तऽ तोहर पार हो तऽ तोरा हम रोकै छियौ। तू कथी लगा के निपली तऽ? गोसाई बाबा में कहूं पाद भेलै है जेकरा मन होइ छै से निप। गोसाई बाबा सबके है ना अहूँ के है तऽ हमरो है अहूँ निपू अहूँ पूजा करू। तऽ पहिले हम निपतियै पहिले तू केना निप देलही? हां जाय के लेट होइ छै कनी दूर जाय के छै। आ ओहिसँ बेसी लेट हमरा होइया। हम कहि दै छियौ तोरे से मुँह हमरा जतरा के बिगाड़ तऽ हमर काम देने होतौ ठीक रहत। जतरा तू हमर सबके बिगाड़ देली। चलिए चल छोड़ दियौ। केना रही ई सब हर हर छोड़ो ने छोड़ो ने। जखन तखन एना कहू कर। अहाँ एहि घर में घुसिया बुझलियै मन धोइया वही पर हमरा मुड़ियाइत रहे जे कखनी मन होतै कि ई सब नया नाम रहतै ने तऽ हम जाके निपऽ लागी। हां तऽ हां तऽ हम नहि छलियै तऽ अहूँ जाके पहिले निपली कि ने? हमरा कथी था तऽ जेना बुझाय गोसाई बाबा ओकर खरीदल भऽ गेलै। ओकरा कोन हमरा नहि सुनाओ। चलू जाइ छी नहाय लए हमहूँ निपबै गोसाई। हेतै। आइए एगो बात कहू तऽ ई जे भोरे भोरे एना जे हर हर कटर नीक लगे एक रति। तऽ हम कथी करियै कहू ना? कतऽ अहाँ सुनली आ कतऽ देखली होत जे गोसाई बाबा लागी झै झगड़ा होइत दियाद में से कहू तऽ? बुद्धिए न है। आ गोसाइयो जे अलग गरतै तऽ शुभ घड़ी में गरतै ना उ बियाह शादी में ते गराई। आ हम पूछै छी बाबे लगन से गोसाई के कहै काका के देखी ओहि घर से उ घर भेलै ओहि घर से उ घर भेलै यही गोसाई में सब चीज होइ छै। कोनो काम होइ छै नीक बेजाय तऽ गोसाई के नीप के सलामी धऽ के तब गेल आ से उ भैया अथी करै छै। एक रति जेठ है तऽ एक रति नहि बुझै छै पढ़लो लिखले एक रति ओहि चीज के लागी ई गोसाई के फाट बखरा होइ छै। हमरा तऽ अब माथा दुखा लागल ई झंझट से ई दिन रात किच्चा आ मारे ना करैत हमरा। अब ओकरा कान भरने है भौजी। नहीं। तऽ ढहलेल है। होते ओकरा नहीं आना वो हने। नहीं, नहीं, मोर रंग में दिस में कौन खेतै? आगे पूरे आग बका है। हाँ, लोग जाता पहर लोग शुभ शुभ जाए है सलामी गिरा के गेल जे भगवान सब घोरेलक जे हमर शुभ शुभ काम होय। छोड़ ई दियौ। सब काम उठो, अथी दियौ। बैग देख लाउ। कपड़ा पेरू नाम दै छियै। ठीक है लियौ। पेरू। कतौ जे है से मतलब जाय ला तैयारी रहली जेना बिलाई जे रास्ता काटि देलक तेना रास्ता काटि दे और गेल तऽ कथी चलल मन तऽ भाई है भाई है तऽ मन तऽ घर धोने के राखि देती है। ए कतऽ गेली? आनंद बड़ बड़ गर्मी तऽ कथी हेतौ? कथी हेतौ? उ लागल है हमरा पर दुनू प्राणी। लागल है दुनू प्राणी कहि नहि सकै छी तऽ हम कहै छै फाँट बखरा कर ले उ गोसाई अपना ले ले। तो गोसाई के फाँट बखरा कहलियै? हाँ कर ले वएह नीक हेतै। तो गोसाई बाबा केना के फाँट हेतै? ओकरा नहि दे अपना ले कथी ले तऽ तू बड़का छियै। तो बड़के के फाँटे पड़े गोसाई बाबा? हाँ। तो ओहि से उखाड़ि कऽ अपना घर में गाड़ि लू। ओहो कर भी नीक हेतै। हाँ, बुद्धि छी। डॉक्टर देखता जतरा खराब नहीं कर देलको अपना संग के। जतरा खराब हाँ। केहन के सुप सुप के जतरा बनल छलियै उ जतरा के बिगाड़ि देलक। वएह तब ने एक कपार पर हाथ मेना के बैठल छियै। वएह कहै छै जतना बेर करबी नीक काम के लागी जेबी जतरा खराब कर देतो वएह से गोसाई अपन घर में आन ले वएह नीक हेतै। तो तऽ ओहि से कोरबै आ कोरि कऽ तब अपना घर में गाड़बै तऽ केना होतै? कोन कोन केना हेतै? नीके हेतै। नीक हेतै? तऽ हम देखै छियौ, खोले के शुरू कर, अपन घर में आन ले, वएह नीक हेतै। कोना? काल्हि खुना सवेरे सवेरे सुति कऽ उठै छी आ निमन जकाँ स्नान ध्यान कऽ कऽ आ कोदारि उड़िया कऽ रखने रहियै आ जाल ले ओ औतै ओहिसँ पहिले पढ़ि कऽ आ अपना घरमे आनि कऽ गाड़ि। हाँ, ई बात ठीक कहू। नहि, तू ठीके बुद्धि सिखौले हमरा। हाँ, हम तऽ ठीके बुद्धि सिखेबै ना। हाँ हाँ, तऽ तोरा उम्हर जे है ने मोरंग में एहने बुद्धि हो तऽ तब तू निमन बुद्धि सिखबै छी। ओहन दिमाग तऽ सखुआ के दिमाग हो। वएह अपन कन्या अखन के तऽ कथी भात साल कोनो कोनो खेने रहे ना। तब बिहान सवेरे उठ के नहाय स्नान करके सब गोड़ मोड़ लाग के कर दिया। हाँ, तऽ सवेरे तू हमरा उठा दिया, कनी हम लेट से उठै छी ने। जल्दी। ले ठीक है, काल्हि हम एकरा देखा दै छी। हाँ, हम ठीक। सब दिनका गोसाई पहले निकलिए, वो आदत हम एकरा छोड़ा। हाँ। कोनो शुभ काम नहीं होती है। ये सुनू ना। हाँ। आइ कनि झोइलो झाइल दियौ ना ऊपर से मंदिर के। हम सब कऽ देबै। हम तऽ अथी कहलहुँ तऽ। कथी? खाना चढ़ले है भात। तऽ जाउ ना, भातो तऽ पसाउ अहाँ। ठीक है, लू चलू। आ पूजा के थाली कते है? या ओरिया दै छी हम। ओरिया। आलू। जय भगवान, जय हो देवता, जय हो घर देवता। हे भगवान, आइ शुभ शुभ यात्रा कर दो, सब काम भ जाए। कई दिन से लागल है काम में। कथी? गोसाई फिर पूजा पूजै छौ। उसने निकल ले पहिले। त हम तोरा कहने नहीं। सब पूरे कर दिसु। तो अखन से भिनसरे उठा ले, हैं? ओरा हमरा कथी था त भिनसरे ओकर मन पूजा करतै? गोसाई निपी है। हाँ। एकटा काम कर, एकरा सब दिन के निपना या घुसाइए दिसी। लाठी लाके दो। लाठी लाठी ला, लाठी ला जल्दी। लोकल। वही है, एकरा सब दिन के जे पहिले निपे ने, आई निपना ये एकरा घुसाइ दै छी। सब दिन के जे हॉस्पिटल हॉस्पिटल चलू नहीं आई बकुआ। उठाना, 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 उठाना है। हॉस्पिटल में पहले ना चलू ना बाबा को खून बह पैसा कोई ला लो, पैसा ला के पैसा ले लो। हम लोग देखते पैसा ला के कना भागले हो। एकटा नाटक सब के सीखने छल हम रहली सुत ले आ सुत के उठ के जा के आ गोसाई बाबा नीपऽ लगै छल। ओकरा तो और मार नहीं पुगलो, और देर ना तब हेलो ना ठीक हेलो। ए त कम भेलै ओतबे बताउ तो हॉस्पिटल में चित भेल। ओकरा तैयो नहीं पुगल छै। नहीं पुगल छै, नहीं पुगल चौटा जे तोरा कर दिस होइ छलो, कहै छलो सबेरे के उठा हमरा। त हमर से बहनिया उठ के पूजा करै छै त हम कथि कर देब? तोरा देले कोही फुटल रहै छलो। कोही फुटल? हां, हमरे कहू ना। देखै छी नीप नीप के संपत्ति कते बना लेने छले गोसाई बाबा, ओकरे बचले कुछ भऽ गेल। वएह करै छै त अपन घर में आन उखाड़ के। अखने अखने मौका छियो। उखाड़ू? हां उखाड़ू। चल अखन उखाड़ छी। आ हेतै। आ चलू। चल आइ के देखा छी। केमहर उखाड़? केमहर सुन? इमहर से उखाड़। ए भगा से? हां। कथी करै छ हो? गोसाई बाबा उखाड़ छी। गोसाई के कोन गोसाई? तू गोसाई के उखाड़ छ? आइ हमरा घर में तो हॉस्पिटल में जाके गोसाई बाबा को उखाड़ी। उखाड़बन त भाई के देखबे नहीं करे है पहले। अब हम नहीं भाग गया। हां। ओकरा बेहोश भऽ गेलै। त बेहोश भऽ हम कथी करियै? मौत में झूला हमर घर वाला ई गोसाई के कर दे। गोसाई में भेज ना होए। त कल हम पहिले पूजा करै छलै सब निकल। जब तक पूजा करके बस श्रद्धा है मन में तो भगवान के पूजा कर दिए, दाता नहीं कर दिए अपने भाई के। श्रद्धा तो नहीं उखाड़ लो, उखाड़ के अपना घर में गाय ले, घर में पूजा कर दिया। देखियो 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 सोच है। चुप न होई हे तोरा भाई में माया हो कि नहीं हो? नहीं है माया भाई में, हमरा बचले माया। गोसाई के तू उखाड़ छी कटल, गोसाई सब के है, बुझली कि नहीं के? नहीं गोसाई हम छी, हमर गोसाई छै, बुझली? तोरा टा गोसाई न होय छै, भगवान सब के लगी बराबर होय, बुझली कि ने? बाबा बहिन त कना कैला बिहान बिहान के पूजा करै छल। हां देखै छै हमरा के जाता पूजा करे के सब के हक है, केकरो एक सीमा हक नहीं, बुझली कि ने? तो सब दिन का पहले वह करते पूजा। सबेरे उठो ना तो हम पूजा करू। सबेरे हो लेते से उठा, हां लेते से उठा। हमर मन हमर नहीं होते पूजा तू अगाड़ी कर या पछाड़ी कर, सबके पुकार सुन तो भगवान। जे है अगाड़ी जेतै बाबा के जल ढारला ओकरे के पुकार नहीं सुन। बाबा धाम में एकरा लाइन लगल रहे छै। तो पछाड़ियों के जब सुने है भगवान तो पछाड़ी उहा के ना पूजा ना करते। ना होते फेर हम जाय छी निवेदन दिए, हम हानि नुकसानी के मत के। हां हां हां, नहीं कोनो फर्क पड़ते हमरा, नहीं कोनो दिक्कत। उखाड़ दे। हां उखाड़ दे। तोरा असगरवा भाई के हां 11 गो टाका लगल है, 11 गो टाका 11 गो लगल। हम तो 22 गो लगल। हे मर जा। गोसाई के भोगिया तू दुनू प्राणी के हम केना भोग देखै छी, हम दुनू केहन काम बनाइ छी। हां ई देवता है सर आप। नहीं तू ना कहू त गोसाई बाबू कथी बखरा करे वाला फाटे वाला छै, कथी छै खेत पथार से एक कट्ठा तू ले, एक कट्ठा तू ले। हां मिल के रहू तब ना तो गोसाई मिल के रहू पड़ते। तू अगर जसगरवा भैया के कुछो भ जेतौ त थल्ला में की जेल में पहुंचबा, जेल में सड़बे। नहीं कुछो ऐसा हमरा होते, दुनू प्राणी जेल में बैठ के आराम से भोजन करबे, लेकिन ओहन भाई के देहने मुंह नहीं देखबे कहियो। यार तू आराम से ना। हां यहाँ ना हां। पुलिस पुलिस पोता पहुंच गया है हॉस्पिटल से, याद कर ले जेल में सड़बा खन तो हम पूरा कर देते। ए त हमरा नहीं है चिंता तैला जेल में सड़ी के। ये देखो चलो हॉस्पिटल में पहले घमंड रहता तुम तुम के पता करे लाखन का फेंक देला छूट के चले। हां हां और घमंड हो पैसा। हर पैसा दे हमरा घमंड तो तोरा भाई हमरा घर में आके पंच बनेला का आदम जो जो तू सब करवा दी है केस, और दू चार दफा लग बेसी का लगवा दी है। ये अलग अधिकारी बनला हमरा घर में, जे जे करे सब कुछ कर। हां हे ठेकुआ कहै छलै 22 गो टाका 11 गो टाका पड़ गया पड़ गया तो हमहु सुनने कथी भेल? बड़ी दिक्कत भए गेलै, पुलिस के तऽ बड़ खराब हुई है। हां तो वो तो छे तो आब केना होतै, आब इसमें तऽ फोड़ देलियै कपार, आब की करियै हमरा तऽ फाहे आ बेस में कपारे नहीं फोड़ देली कि कथी कथी बाजली तू। कहली जेल में बैठ के खेबे अनंग उनंग, जेल के केस पर तो भेर वो जिंदगी जेल में सड़ी। कोन सब लिए गोसाई गोसाई के उठा आइना कर ना, कहीं पुलिस के जहां पकड़ ले दुनू आदमी प्राणी के पकड़ लेतो, जेल में चक्की पीसा पड़तो। एक बार एना कर ना, नहीं चल ना दुनू आदमी भागि जाइ छियै। हां तो ठीक जाने सब उम्र है ना, ताले तो सब भागि जाइ छियै, पुलिस होते खोज खाज के चल जेतै, नहीं मिलबे त कुछो नहीं होते। गलती तो अपने सन के गोसाई भाई गलती त अब कॉल लेली त कथी करबो, चल जल्दी भाग ना। ठीक कहली, चल हमर नहीं चल चल जल्दी भाग, आ अखनी सब बुझबो नहीं करतै कतऽ गेली कतऽ।